Hello guys, welcome to Rupchan blog. तऽ अहाँ सब आयल छी आइ रूपचन ब्लॉग के पास। तऽ रूपचन ब्लॉग के पास आयल छी, तऽ किछु किछु इंटरटेनमेंट एंड तीस्ट चीज सब हम प्रेजेंट करब आइ पूरा डे के। पूरा डे में अखनी सुबह के अहाँके 6 बजि रहल है। हम 6 बजे भोर में अपना गाछी में आयल छी। एकदम कूल मौसम है, देख लियौ, हरियाली हरियाली सन मौसम है। अहूँ सब गाइस भोरे भोरे मॉर्निंग वॉक में जाउ। मॉर्निंग वॉक में गेलासँ अहाँके बॉडी तंदुरुस्त रहै छै। हमर गुरुजीके कहत छै, तऽ हम एकदम फिट रहै छी आ एकदम स्ट्रॉन्ग रहै छी सब दिन। तऽ गाइस अहूँ सब स्ट्रॉन्ग रहब, एकदम बिल्कुल तंदुरुस्त रहब, लॉन्ग लाइफ जियऽके प्रयास करब। गाइस देखियौ, आब अहाँके स्पेशल चीज देखबै छी हम। स्पेशल चीज कथी है? देखियौ, ई दतमिन है। एहिके दतमिन करलासँ कहाँ ने बहुते बढ़िआँ होइ छै। तऽ बाँसके दतमिन छै ई। बाँस भीतरमे से तोड़ि कऽ लबली गई दतमिन। ई दतमिनके काटियौ, आइ देखियौ विशेष धुनी लागि गेल छै, जाड़ो सेहो बढ़ि गेल छै। तऽ अपने सब घरे छी तऽ सुरक्षित रहब, जाड़मे कतहु नहि जाय बेसी। गाइस देखियौ, भोरे भोरे मॉर्निंग है, कते नीक रौदा उगल छै। पोखरिके किनारामे बैठल, कते नीक पोखरि है। पोखरिके लोकेशनमे छी। एहि साँपके कतबो भगबै छी तऽ नहि भगै, कैलाकि ई साँप रौदामे रहऽ चाही। गाइस जे छड़ा जेना गेंद खेलै छी, ला रे गेंद ला जल्दी रे, गेंद ला, गेंद ला, गेंद ला जल्दी। ए सर देखियौ, छक्का छक्का ला ला, एक बेर देखियौ, एक बेर। हाँ हाँ, हट जो, हट जो, हट जो, हट जो रे, टकला रे, टकला रे, टकला लाइन हर। देखियौ, छा सब खूब उड़ा रहल रे। लान रे, देख देख, हमरो लग चले, हमरो चले। तेरी को उड़ा देलियै ताके। देखियौ, टकला के नाक फूटि गेलै। गाइस, पूरा दिन आइ इंगेज भऽ गेली हम भैयाके बरतोहारीमे, कैलाकि भैयाके हमरा से बड़ा भैया है ने, ओकर बियाह करऽके है, तऽ ओहिमे बिजी भऽ गेलै। ताहिके लागे हम बहुते एक्टिविटी गाँवके नहि दिअ सकलियै ब्लॉगमे। तऽ अहाँ अपने सब एनाहिते जुड़ल रहब हमरा ब्लॉगमे। हम गाँवके एक्टिविटी सब सब लगभग लगभग समेट कऽ अहाँ सब लए प्रेजेंट करब कि हमरा गाँव घरमे की होइ छै आओर केना कऽ रहै छै आदमी सब, सेहो सब देखायब एकदम। ताहिके लेल टेंशन नहि लेब गाइज अहाँ सब। फेर नेक्स्ट ब्लॉगमे, काल्हिके ब्लॉगमे बहुते एक्टिविटी हम गाँवके, जे गाँवके बच्चा सब करै हइ, से एक्टिविटी सब अहाँ सब लए हम प्रेजेंट करब। तऽ love you all, take care and bye bye guys.